लगा लै छी। पाउडर तऽ लगाइए लेलियै। भऽ गेलै। बाप रे बाप, खाली इहे लिपस्टिक या लाली या पाउडर आ ई कपड़ा 2 घंटा ला पहनतै आ ई अगना घर तो बाप मारतौ। आँय, मुँह जे ऐठै छै, मुँह जे चमकै छै, चिक्कन नहि की के एहने ई रहै छै। कर धंधा कार छोड़ के खाली लाली लपट ई छौड़ा इहे सिखबैत रहै छै से खाली लाली लगैया, टांग हिलैया, घर अगना कुछ नहीं करै छै। देते ई सब बर्तन भाड़ा सब बाकिए, आई खाली लाली लगते, खाली पाउडर लगते, खाली कपड़ा पहनते, ऐसे दिन चल जाते एकरा। हैं, कोई नहीं एकरा कहे वाला है। बाप रे बाप, हम करते करते हम थाक जाइ छी। की एक नंबर के घमंडी है एकरा। इहे बाप मतारी संस्कार सिखेने से हम मुंह ऐठ के साउच के घर में भाग जाइ छी। की बाप रे बाप, अगना घर हमर ओहने हब। कथी हम करू? हम अपने हम बाहर लै छी। जो तू एक नंबर के है आई दी, खाली चिकना की है, खाली चिकने चकने कहै छै हम करब आ सारी पलंगरी पर गोर हिला एकरा एहने कर कर खाय ला देते, गोबर खर्चे सब पड़ले। बाप रे बाप, एहन को बेटी पुतोह भेलिया? आँय, कहाँ के एहन चलि आयल हबा हमरा घर में से एक रति नहीं देखी तऽ कते है ई लागल कि हम फोहरे के बेटी है। बाप रे बाप, ये सिखैने है एकरा बाप मतारी से जो खाली लाली लिपस्टिक लगई है, अगला घर सफा नहीं करिए। बाप रे बाप, ये देखी तो हम करते करते घर करू, बहरा करू, ई करू, ई बजते बजते आ ई रहते मुँहे कान ऐठ। एना कहीं दिन चलते? एकर बाप मतारी यह सिखा के पठैने से जो खाली टांग हिलै है, पलंगरी पर रही है, लाली लगै है, लिपस्टिक लगै है। हैं, जाइ छी हम पानी आना अगना घर। भैंसी के पानियो नहीं देले है, रोगार पोगार देले है। हैं, ई खाली घरे में रहे छै घुसियाल। न बकरी के ठोकल या न खसी के ठोकल या, ई सब चीज हम ही देखिए। हैं, आ एकरा कथी है? एकरा घरे में पलंगरी पर मोबाइल चलाबैत रहै छै। एक रति एकरा ठेकान है? खाली मार खाए वाला बुद्धि। एकरा बाप के कथी सिखैने? एकर भाई कथी सिखैने है? हैं? अहाँके एते जे हम सर पर बैठा लेने छी आ हट कर जे बात कर, कते हम बर्दाश्त करू? अच्छा। चुप चुप कथी कर छी? हट कर, हमरा बाप मतार के गाड़ी पर जाइ छी। तोरे बाप के हुआ छै से खाला नहीं देबी? हाँ, खाली पलंगरी पर आबे टांग हिलाबे। हो बा हो बा, हमरा बाप मतार के कहबा मुंह समार के बोलू माय, बुझलिए? चुप। हट कर, हमरा मुँह बाप समार मत करब यहाँ के। मुँह समार के बा। हट कर, हम बाप के भाई के बीच में लगत छी। कोन कोन ला शरम लग गया सर पर बैठा कम से कम बर्दाश्त। भाई हम बुढ़िया के छोड़ बनानी कौन बुढ़िया है? सार लपेट के रह गेल हबा। हट कर, बाप भाई के काटली। छोड़बो नहीं तो बुढ़िया। तोरा बाप है के बाप, तोरा बाप है के बुढ़िया के, तोरा बाप है के छोड़बो से। बुढ़िया ने तोरा हम बोल तू हमरे सर पर चढ़बे? हाँ, तू हमरे सर पर चढ़बे? छोड़बे। अच्छा। बाओ बाओ बाओ। तोरा एखन से हम छी सकी के पकड़। ए ए ए ए ए, अकेला अहाँ खियारै छियै ने? आइ खियारै छियै? कैला हम जब खिहारै छियै तऽ अहाँके देखल हबा आ हमरा जे पहिनही से खियाल छलै से नहि देखल हबा? ए, जे देखबै से है ने हम जानबै। हाँ, तऽ आँय? अभी देखलियै तऽ कहै छी कैला कैला करै छी। तऽ अभी हम देखलियै सेहे हम कहब। आ सुनू एगो बात, अहाँ जे पुतोहुके जे बेटी जकाँ मानबै तऽ अहूँके माय कहत। तऽ हम अटगरी मारै छियै? मारै छी तऽ अभिये देखै छी आगे कठोत लऽ कऽ खिया रहल छी अहाँ। एकटा काम नहि करै। बाबूजी, माय बड़ मारी, सब दिन मारी बात कही अब। अब बुझियौ तऽ एहन में कहीं घर चलतै? सब दिन बाप भाई के गरी अभी बाबूजी, कते बर्दाश्त करू से कहू तऽ? ओकर कर्तव्य कथी है से कहियौ तऽ। अब कर्तव्य घर में रहबै हम तब ने जानबै। हम घर में रहै छी से हम जानबै। हम अलिया तऽ भैंसी भुकले है, बकरी भुकले है, खांसी भुकले है आ कहलिए उहे निमन बात तऽ मुँह ऐठ के भागि गेलियै। अच्छा ठीक है, ओना नहीं भागे के चाही। तोरो काम कर। आ सुनू, अहूँ आइसँ बेटी सरीके मानियो, तब अहूँके माय कहत, बुझली ने? बढ़िया से बुझ। होती बाबूजी। साउस के मतारी ऐसन मानऽ पड़ै छै। हाँ बाबूजी, हाँ। आ घर तब चलतो आ घर तब टिकत अहाँके। तऽ हमहूँ तऽ सेहे समझाबै छियै। एकरा काम करे कहै छी तऽ बुढ़बक बात कहै छी। नहीं, बढ़िया कहै छै, तूहू काम पर ध्यान दहो। ओती बाबूजी अब आई आई से करो माई, माफ कर दो। चल चल माय जा घर में। बात कहो। हाँ नहीं कह। कब है? नहीं। हमू नहीं करो। हाँ नहीं। आ जे नहीं काम करतौ। से करा। हाँ आ चल चल जा बढ़िया से घर चलाब, तब घर बढ़िया रहै छै।